ओ हमर हे तई बियाह तई में डीजे बजतै ना, हमर हे तई बियाह तई में लौंडा नचतै ना, लौंडा नचतै ना पूरा गौआ सजतै ना, लौंडा नचतै ना तई में गौआ सजतै रे ना। चुनालाल! हमर हे कत्ता रे? अरे बाप रे बाप, बाप ओ दोस्त रे, की बात हो रे? एकदम बाप। पैंट शर्ट जूता मोजा टोपी चश्मा, की बात है रे? बड़ा खुश नजर में आबि रहल छै। अरे खुश कोना नहीं रहिए दोस्त? अरे हमर बियाह लगलै हन तऽ हम खुश नहीं रहबै तऽ की मनुआल रहबै रे? बियाह लगलो हन? हाँ। लड़की के तू देखली हन? ए भाई, लड़की के हम की देखी, हमर बाबूए देख लेलकै। तू इएह दूर दुआरे बा, जा रहल छियै। केहन बता छै आँय? आइ काल्हि के जमाना में लड़की अपने से देखे पड़े है, फेस टू फेस, सामने सामने। ए भाई, जतऽ गार्जियन रहते ओतऽ भाई हमरा कोन जरूरी है रे? अरे गार्जियन तऽ सिर्फ मुंह कान देखे है, लेकिन पूरा लड़की के बढ़िया तरीका से भांज पता लगाबे के चाही, लड़की के चेक करे के चाही। चेक एहि करे के दुआरे चाही, हाँ। आइ काल्हि के देखै छी जमाना खराब छै, कम एहन लड़की रहै छै जकरा सेटिंग नहि रहै छै, नहि तऽ सबटा लड़की के लड़का से सेटिंगे रहै छै। अरे तोरी बहिन, आय रे दोस्त रे, एहि सबके बारेमे तऽ हमरा जानकारी नहि यऽ। कहीं ई नहि होय जकरा से हमरा बियाह लागल होय ओकरो टाका फिट रहे पहिले से। हाँ, ताहि दुआरे कहै छी ओकरा बढ़िया तरीका से भांज पता लगा ले कि लड़की केहन है नहीं है। अरे दोस्त रे, तोरा एहि सबके बारेमे जानकारी हो तऽ चल बे, कनी भाँज पता तू यहाँ करिहे, जांच पड़ताल तू यहाँ करिहे। अच्छा ठीक है, हम करबो, लेकिन गांव के नाम पता पता हो, मोबाइल नंबर आर हो? अरे गांव के नाम पता सबटा पता छै, अरे लड़की के घर के नंबरो सब पता छै हमरा। सब कुछ हो? हाँ। तऽ ठीक छौ, तू चल हमरा साथे आ लड़की के बारे में पता कर छै केहन करेक्टर के लड़की है। चल। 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 हमरे मोटरसाइकिल पर चल बैस के। तोरा मोटरसाइकिल पर? हाँ, चल ना रे। चल। बैस। आगे बैस जइयौ। अरे कत्तो बैस ना, आगे बैस चाहे पीछे बैस। चल। चल। अरे बाबू के बेटी हम छी दुलारी, फोफी हमर नाम या। बाबू के बेटी हम छी दुलारी, फोफी हमर नाम या। राजा जनक जी के गौआ अपन नाम मिथिला धाम या। राजा जनक जी के गौआ अपन नाम मिथिला धाम या। किता किता गे, किया मुँह कान फुलाबै छै हमरा सँ? आँय, कनके दिन के तऽ बात है, कनके दिन तोरा आब हम चरेबौ, कियाकि हमर शादी लागि गेल। हाँ, हमर शादी जब भऽ जेतौ तऽ चलि जेबौ सासुर, तर तकैत रहिहे मुँह तू दोसर के, तब कोइ नहि रहतौ तोरा चरबै वाला। अखन चरबै लए आबै छै तऽ मुँह कान घुमाबै है एम्हर ओम्हर। लेकिन एगो बात कहिया, हमहूँ बहुते दिनसँ सपना देखै छली कि हमरो शादी होतै, बियाह होतै, हमहूँ सासुर जेबै। लेकिन एगो बात है, बाबू हमर शादी फिक्स कर देलकै, लेकिन लड़काके तऽ हम अखन तक नहि देखने छियै कि ओ लड़का केहन है आ नहीं है। अरे शादी के लिए रजामंद कर ली मैंने, एक लड़की पसंद कर ली। हाँ, लड़की तो पसंद कर ले, लेकिन केहन है नहीं है से तोरा पता हो? रुक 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 दोस्त, रुक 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 रुक। आबि गेलही? हाँ, इएह गाँव छै, इएह गाँव छै। देखै छी, इएह भेलै चौरापट्टी। इहे चौरापट्टी है? हाँ। तऽ घर देखने छी ओकर लड़की के? दोस्त रे, घरे तऽ नहि देखने छियै हम। बुझही तऽ केना जेबही ओकरा घर पर आ केना लड़की के देखबही? उएह तऽ बात गड़बड़ छै। मोबाइल नंबर हो? लड़की के नाम जानै छीही? अरे मोबाइल नंबर तऽ हमरा पास है ना। हौ कर मोबाइल नंबर? हाँ। ला। मोबाइल छौ तोरा ना? हाँ रे, मोबाइल हमरा लग किया नहीं ला। रहतै? ले। ला तऽ। आ ले। अखने फोन करै या छी। पुर्जी पर हाँ। रुक। ये फोफीदार, फोफीदार ये। की? ये घरे तन बर्तन उर्तन मीज देबै। गम्या गम्या, आये भौजी, बकरियो हमही चराब आ घरो के जाके बर्तन हमही मजू, अहाँ की करबै या? आँय। देखी, जाले छियै ताली ने हमर बर्तन बासन में जे काम न दाखत आ चलि जेबै तऽ बड़ा खर्च। अच्छा, वएह तऽ हमर शादी फिक्स भऽ गेलै, शादी के दिन, दिन नजदीक अयलै आ तब अहाँ हमरा से बर्तन मजाबै छियै। जहाँ तक कि एहन भौजाई रहे कि ननद के कोनो काम नहीं कर दे सब जब शादी लेके जाए है तो, जाले लेकिन अहाँ अहाँ हियाँ रहबै ताली ने हमरा बर्तन बासन में देबै, काम धंधा हाँ, कर देबै। आ हम चलि जायब तब? तऽ चलि जेबै ने तब तऽ बहुते खर्ती। कहली ने, बाप रे, बड़ा याद होतै कि ननद रहै छै। हाँ, कि बर्तन माजि दै छल, चूल्हा नीप दै छल, हाँ। खाना बना दै छल ना। सब काम काज कऽ दै छै। जा, फोन के करिए ले। बज्जर केकर फोन खसल आयल दाइ? पता नहीं, नया नंबर है, केकर फोन है नहीं है। अच्छा, उठा के देखै छियै। देखियौ ने। हेलो। रे दोस्त, छोरी उठा लेलको फोन, ले ले बतियो। ए, तू यहाँ बात करी, तू यहाँ बात करी, हम कहियो नहीं छोरी से बात अरे करी। तोरा से न बियाह होतो तो तू न बतियबही। नहीं, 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 तो जे तू यहाँ बात कर, तू यहाँ बात कर। देखी, हाँ, हाँ, हम नहीं बात बियाह होतो करी। तोरा से बात करिए हम। बात अच्छा करी, ठीक है। रे साला रे, ठीक है। वाह, वाह, कोनो वीडियो कॉल के बात करे छी से मुंह कान पोछे छी। अरे तैयो हमरो कनी घबराहट भ रहल है, पहली बार बात कर रहल छियै ने। हाँ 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 हाँ, हेलो। हैं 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 हैं, 9 घंटा से केने 9 घंटा में हेलो होय है के छरे मुचिरा बस्ता। दोस्त दोस्त, आब की कहिए एकरा? अरे ए, की कभी कहीं ना कहीं ना कि जकरा से तुमको बियाह होगा वही लड़का बोल रहा हूँ, कहीं कहीं। अच्छा से कहिए। हाँ, हाँ। ज, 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 जकरा से तुमको बियाह होगा ना वही लड़का हम बोल रहा है। हाँ, ये भौजी, ये भौजी, हाँ, ये। जेकरा से हमर बियाह होते वो लड़का फोन पे छै। हाँ, के माई के माई। हाँ हाँ, गोर लागे छी। ए दोस्त, कहै छै कि गोर लागै छियै। अरे साला गोर लागे तो आशीर्वाद दी ना। आशीर्वाद दऽ दियै? ठीक है, आशीर्वाद दै छियै। बहने तो अब तो छौरी है ता? भाई उ तो फोन पर है ने, कहीं ना जुग जुग जीव जू तासियो आ पाय बचा त बीड़ी पियो। रे सरवा, बियाह लागल हो तोरा से तो तू न कहबी कि हम कहबै? बात एहन छै दोस्त कि आइ तक हम छौरी से कहियो बतियलियै नहि। छौड़ा से कभी बतियाबै लए तऽ हम बतिया लेबै, कभी दू चारि गो गारि पढ़ै लए तऽ हम गारिओ पढ़ि देबै, लेकिन छौरी से हमरा बात नहि कयल हेतौ। देखी छौरी के आवाज सुनि के हमर करेजा देखी कते फेकै है, फेकै है कते। से तऽ फेके रहल हो, तकरा की कहिए? बात करी, आशीर्वाद करी, जुग जुग जियो। हाँ हाँ, जुग जुग जियू, जुग जुग जियू। ये भौजी आशीर्वाद दै छै। नीक ने हाँ, शादी से पहले आशीर्वाद दे रहल है। खेला कहीं के चुप रहू। हाँ कहली कथी ला फोन के लिए या? रे दोस्त, हाँ रे अपना दुनू गोटा जते बात करे छियै ओकर उतारा तऽ उ छौरी दऽ रहल छै। किया तऽ जते बात तू केलही हन हाँ। आ जे जे पुछलही हन सबटा उतारा उ छौरी दऽ रहल छै। अरे तोरी बनी, कहीं इहे छौरी तऽ नहि हो जकरा से तोरा बियाह लागल हो? हैं है ई छौरी कहूँ रहै? हैं भाई ई तऽ बकरी चरा रहल छै। अरे तऽ भऽ सके कहीं तोहर जकरा से बियाह लागल हो बकरिए चराबैत हो। रुक रुक, ओकरा पूछै छियौ पहिले जे की करे की। सही बात, सही पूछे बात। देतौ, एहिमे पकड़ा देतौ। पूछ रुक। हेलो, कहली की करै छियै अहाँ? भौजी हाँ हमरा पूछे है कि की करे छी अहाँ, की हम कहियै? अहाँ ने कहियो जे हम बकरी चरबै छी, कहियो हम कंप्यूटर चलबै छी। हाँ हाँ हम ना कंप्यूटर चला रहल छियै। अरे तोरी बहिनी, की कहलकौ? देखली ही बा, देखी बगल से बोल रहल है, कहे कि हम कंप्यूटर चला रहल छी आ चरबे हो बकरी। अरे साला आय बुझा, चरबै है बकरी आ कहे कंप्यूटर चला रहल छै। तोरा हम की कहने रहियो कि दिन समय खराब है? हैं अखने देखी पहले गियर में छोरी धरा गेलौ, धरा गेलौ। रे दोस्त रे, एहन एहन के तऽ खिंघारि के आ बढ़िया जकाँ खंघारि दै के चाही। हाँ ताकि जतेक धूल माटी सब रहतै सबटा पानि में गिर जेतै। एकदम की? एकदम। एकरा खिंघारि के पकड़, खिंघारि के पकड़। हाँ रुक। हेलो। हाँ कहलहुँ कि अखन जे अहाँ क्या गोटा से छियै? ये भौजी हमरा हाँ। पूछे कि कै गोटा से छी, की जवाब दियै? कहियो ना अकेले छी, ओना के दू गोटन के नाम कहबै तऽ खुलि कऽ नहि बात करता, अकेले के नाम कहबै तऽ जे बोले के होतै पाहुन के से बोलत। कहियो कहियो अकेले छी, बात करू। कहला कि हम अपन केबिन में अकेले हम कंप्यूटर चला रहल छियै। दोस्त हाँ दोस्त, एक बात तऽ पक्का पता चलि गेलौ की? कि छौरी सी नंबर के लबरी छौ। लबरी? हाँ देखी बैसल है दू आदमी से तऽ कहे कि अकेले बैसल छी, चरबे हो बकरी तऽ कहे कंप्यूटर चलबै छी। आँय कते झूठ बाजि रहल। सही बात कहै। उतर उतर उतर, एकरा नुका के, नुका के एकरा पता, पहिले फोन कर। नुका के एकरा पता करै छी जे छौरी कतऽ बुझियौ। जाइ है की करै है। एनिया एनिया एनिया। की भेल? फोन काटि देलकै। फोन काटि देलकै? हाँ कोनो फोन काटि देलकै तऽ एना करू, अहाँ घरे जाउ आ बर्तन उर्तन मीज ताले हम बकरी चरबै छी। जाउ, अखन हम दोसरे सपना में खो गेल छली और अहाँ कहै छी घर जाके बर्तन माजू। दूर जाउ ओ, भौजी। जाउ, बर्तन मिजैत रहब आ सपना देखैत रहब। अहूँ जे छी ना, अहाँ झूठो के हमरा कम में फंसाबैत रहे। जाइ छी हम। दोस्त। हाँ दोस्त। उ छौरी उठ के गेलौ, की करबी? ना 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 ना, एकरा की करबै? एकरा पाछा लाग, एकरा पाछा लाग, आखि के कतऽ जा रहल छौ? चल तऽ। ला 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 दोस्त, ला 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 जाइ हो कि कोनो छोरा से मिले ला जा रहल हो, तें दुआरे लाला लाला कहि रहल हो। एहि दुआरे कि कोनो छोरा से मिले ला जा है ना त लाला लाला करैत रहै है। तोरी बाँ एकरा छौड़ा से हम मिला दै छियै। चल जे दाय के दाय, देखो देखो देखे छ बर्तन सब के आ सबके सब खा ले है, लेकिन बर्तन सबटा बीच बीच के मजबे त हम यहाँ मजबे। देखे छ कोने कोने जे बिटिया के धरे है आय किया नहीं कि भौजी हमर ना एक नंबर के काम चोर है, सारा के सारा काम हम ही करिए। देखे छ दोस्त। हाँ दोस्त। दोस्त देखैत रह, ई त अंगना चलि एलौ रे। हाँ लगे इहे घर होई छौरी के। ओ इएह घर छै? हाँ हाँ। के my के my देखै छियै ए ओ सबटा बर्तन के उठा के उधर त हमहूँ फेंके देबै लेत रहती। अरे तोरी बहिनी ई त जूठा कुठा उठबै हौ रे। जो बा हैं? लेकिन जे बात हो दोस्त, हाँ काम काजुल बड हो, काम काजुल बड हो। से त हौ, जूठा कुठा उठा रहलो बुझा बर्तन उर्तन मजतौ की। हाँ हाँ जाइ छी छाउर लऽ लै छी आब कनि आ सरफ मिला कऽ तब नीक जकाँ माजि देबै। देखऽ तऽ केहन लगै है क्या। अरे तोरी बहिनी ई के उचक्का सब है का आँय? जुआन बेटी हमर अंगना में है, ओकरा विवाह शादी लागल है आ ई दुनू लबरा जे है हुलकी बुलकी मारि रहल हन। हम्म, हम्म। बाबू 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 हमर बेटी के हल्की बुलकी यो पहिले बात त सुनू यौ। बंद करा केवाड़ बंद करा दिया कर। तुरंत खाना के फोन करै छी, तुरंत खाना के फोन करै छियै। बाबू हो हाँ। अते मार मारला लेकिन हमने कोनो बात बुझली की बात कोइ झाक गे चोर आयल छलै अंगना में चोर। चोर? हाँ बाप रे बाई डकैतो हो सकले ये बौआ ये। हुलकी बुलकी मारै छै। तें दुआरे खाना वाला के फोन करै छियै, खाना वाला के फोन करै छियै। सही बात। आ ओकरा जल्दी थाना फिर से घर के भीतर में ढुका दै छियै। सही बात, पुलिस के बजा के जल्दी को पकड़ हाँ। के लके चल जाते हैं। हाँ हेलो। हाँ हेलो, पुलिस स्टेशन। जी दरोगा सुरखुरे। आ सर हम ढोरहाईपुर से ढोरबा बजै छी। हाँ बोले ढोरबा बाबू, का हाल है जी? देखू अखने हमरा अंगना में दूटा चोर पकड़ेलै हन। हाँ। लबरा लुच्चा बुझलियै। एगो बड़का एगो छोटका। दिन दखाड़े चोर घुस गया अंगना में। हाँ हाँ पढ़ल लिखल बुझा रहले हन, तीनों पाल झाड़ने छै, फूल पन पेरने छै। दोनों को वहीं पे बांध के रखिए। कतना आदमी भेज दे जी? आँय? कतना आदमी भेज दे? देखिए दू आदमी, एगो बड़का एगो छोटका, तऽ ओकरा जे सम्हारि ले ओहि हिसाब से भेज दियौ। फोर्स भेजेला बड़का बड़का है केना डाकू फसिया सब। 10 गो ने फेर 10 गो के चायो पियाए पड़तै ना। 5 गो भेज दियौ, 5 गो। अरे सुने ना, आँय? 5 आदमी भेज दे जी। हाँ 5 आदमी भेज दियौ। अब 5 आदमी के लिए भात दाल चढ़ा दीजिए आप। बुझा बुझियौ भात दाल सेहो भात दाल चाहे पड़तै। हाँ करबै। सुनिए ना। हमरा से नहीं हो। हेलो। हाँ हाँ। अब 5 गो फोर्स के लिए चावल दाल चढ़ा दीजिए, हम भेज देते हैं। अच्छा ठीक है, झटपट में दाल भात चोखा चढ़ा दै छियै। जी जी ठीक है ढोरबा बाबू। ठीक ठीक। केकरो दाल भात चोखा बाबू? हाँ ये फर्ज जेतै 5 गो ओहि के लेल। दाल भात चोखा। दाल भात चोखा चढ़ा दी जाइ सही, चढ़ा दी। वाला कहा ना दाल भात चोखा बना कर दियो। भागा जा कि हम वो अपन ड्यूटी करते कि खा लेते त। हाय ड्यूटी करते तो ओकरा पहिले चाय चाही, ओकर बाद नाश्ता खेतै, तकर बाद खाना खेतै। सरवा कहीं के बियाह हो तो तोहर माजा मारबा तू, आ तोरा चक्कर में हमरा मार खाए पड़त। सर बियाह नहीं करे चली, जब बियाह से पहले लड़की चेक कर ले कोई चली बड़ कोई चली 100 में से 90 चढ़ी, ऐसा नहीं चाहिए जकर टाका फिट रह जाए। हम की जाने गेले कि ओकर बाप एते कसाई होतो, ओकर भौजाई धो के धुइन देतो बढ़िया तरीका से। अब की हेतै बियाह, बाप के हलुआ हेतै। अब बियाह से पहले हमरा मार मार के कचुम्बर बना देला। चुप, मुंह बंद कर। पुलिस वाला के फोन कर देलके हन, पुलिस वाला एते तऽ अपना सबके और 10 डंडा चुत्तर पर मारतो, पकड़ के लऽ जेतो, जेल में बंद कऽ देतो। सही बात कहला तो तो। बाप के आलूआ सही बात कहै छै। बाप के फोन लगा ना। बाप के फोन मोबाइल देना। आ तोहर मोबाइल की भेलो? हमरा मोबाइल में रिचार्ज खत्म छै। अरे तोरी बहिनी, बियाह से पहले इनकम खत्म है त बियाह के बाद और कोई कथा से करबी? कथा से अरे करबी? तो उ तो मार लगा, तू हमारे जाऊ रा। ले, ले फोन कर बाबू के, कहीं जे ना होते तेना जल्दी आवे। कहीं जे दुनू गोटा के घर में बंद कर देना। जल्दी लगा। कोन दुर्मतिया लागल जे तोरा चक्कर में हम एली। हेलो। हेलो। बाबू। की बात चुना रे? बाबू, मार मार के हमरा आगा आगा बढ़ेला। किया मार मार के हगा हगा भरल को? बाबू। की बात छौ, बाज ने। बाबू, जकरा से तू नहीं बियाह हमरा लगे न चला, हाँ, उहे चौरी के आयल चलिए बियाह से पहले लड़की चेक करे। ओकर बाप, ओकर भौजाई आ उ चौरी सब मिल के मारलक बड मार आ घर में बंद कर देने या। सरवा नहीं तबे विवाह से पहले तू चेक कर लाही, इएह काम होइ छै। बाबू, मंगले कोने चले हमरा, हमरा साथे मंगलो है। लान लान, हम बात करै छियै। हेलो कक्का। हाँ। हम मंगला बजै छियै। कहले कि जेना होतै तेना आबे ना तो अपना समझिया ना। हम तऽ अबे करबै। तोहर तो तेहन छी सब चौकुरा भाई के मारि खिया देलही। ओइ तोरा बेटा के चक्कर में हम मार खेली हन। हम की एकरा मार खेबै? चेक से पहले भाई तो ओकरा चेक कऽ देलकै। आय। अच्छा ठीक है, उ सब छोड़ा, तू आवा। हमरा दुनू गोटा के घर में बंद केने है आ ताला मारने है। ठीक छै, हम आबि रहल छी। पुलिसो के फोन कर देलकै। पुलिस के से फोन कऽ देलकै अरे हन। तुरी के। हाँ। आबै छौ, आबै छौ। ठीक है, आबे जेना होतै तेना। की गल गा? कल को आबे है। अब कखनी है तो नहीं तो तोर बाप से के देखे गेले? अब कथी ले लिया? कथी ले एलियै हँ? एकरा दे 1.5 घंटा सरिया के हम धीपलियै चूल्हा में घुसिया कऽ। से कथी ले? तोरा पछाड़ी में डालल ले। लोहा धीपा के। कहले बाबूजी, छोड़ देखू ना, चोरो के ना दर्द होय है। दर्द होइ है हैं? यह सब हो एक टेररिस्ट, यह सब हो एक डकैत, भऽ सकै पाकिस्तान से आयल होय। हैं? ताहि दुआरे ना। हाँ, अब बुझलियै। हाँ। ये सरकार, हमरा मुंह कान से लगे है कि हम टेररिस्ट होबै हैं? सही बात कहैया। आज सरिया गोप देबै हमरा पिछाड़ा में तो हम कतौ भऽ के रहब। आय नहीं हो गए जो करब, नहीं भूते जो करब। तऽ हम सब देश के भविष्य छियै, जर जुआन छी। आ हमरा सबके साथ एना करबै तऽ फिर की हेतै हैं? ओ तऽ टेररिस्ट के घर में हम पूजा करिए, बैठा कऽ पूजा करिए। जाओ समधी। समझी के छियौ? हम छियौ। ओ समझी सब अहाँ? हाँ हाँ। बुझियौ, अखनी अहाँ कतले चलि एलियै? अखनी दोसरा केस में हम फसल छी का। आय, अखनी किया एलियै? की बात? की बात? प्रणाम। जकरा मारै छियै ओ हमरे बेटा ने छियै। हिनके बेटा? हाँ। वहाँ के बेटा छी? के छै चुनावा? बुझियौ यौ सरकार, अखने हम जे या सरिया ढीपा के ओकरा पिछोट में करे वाला छलियै। गिदे गिदे, हमर होय वाला घर वाला आयल छै। आय, आ हुनकर बाबुओ जी छै। हाँ, हमरा देखते नै भुगतान दे। ये? भुगतान दे। आप क्या भुगतान छी? समय रे, यहाँ के बेटा छै तकरा कहबाक चाही ना। आज हम पहुँचे देतियै तब ने हम कहितो। आय आ तऽ खाली भरने जाइ छलहुँ हमरा घर में। अरे बजे केना नहीं देलहुँ अहाँ के? आय। कहाँ बजे देलो? तखनी से कथी रे, बात सुनू, बात सुनू तऽ धऽ के एकदम लाठी से पीटै छली के डर। बात करे सुनलू नहीं, हम मारे लगलो। आय तऽ सुन सही। ए समय, अहाँके बहुत बुरा बाल हाथ भऽ जायत। पहिले लोक बात बुझै छै आ तो मारल जाइ छै। समझी, हमरा पर जे यहाँ बम कहै छियै, यहाँ के बेटा में गलती नहीं है? हैं? ई जे नीक लोक रहितै तऽ कहितथिन जे हम लेमहान छी, चच्चा कुर्सी दीदी आगे बढ़ा कऽ जे बैठू, खाना खुएतियै, पानी पियतियै, हैं, नाश्ता खुएतियै। आ से की केलक कि घर के बगल मुँह लग से हुलकी मारै छलका। ई छिचा बिचा पाहुन के भेलै, कुटुम के भेलै ई? सरवा नहीं सके हुलकी पुलकी मांग के देखै छी। बाबू, हमरा मंगले कहने छलै कि जाहि लड़की से बियाह भऽ रहल हो ओकरा पहिले चेक कऽ ले। सरवा, ओकरा बात करेलही तऽ मारि खेली ने, थपचा गेलही ने। सरवा नहीं सके, ई तऽ डुबा देतौ। कुटुम भऽ कऽ हुलकी बुलकी मारै है का? आ तऽ बुझै छै दिन समय कते खराब है से तऽ समझ जे सहिए हुलकी कहै। बुलकी मारते ओकरा की कयल जेतै? ओ तऽ मारे खेतै, ओहि कामे तऽ चिन्है। के दुआरे ने मारि लागि गेलै? हम नहीं अतिए, ये हमरा कहल गए कि जे लड़की से बियाह होय ओकरा पहले चेक कर ले, नहीं तो यहाँ नहीं हो कि उया वाला बात भ जाओ। कोई ताहि दुआरे चेक भऽ गेल यहाँ दुनू आदमी। समझ माफ कऽ दियौ, की गलती देबै आब सजाय सब की देबै आब? अरे माफे माफ है, बुझलियै? ठीक छै। गलती भऽ गेलै तऽ की करबै आब? की कहै छी? कहै छी ने, बैसलू, दारू पीबै ने? दारू? हाँ। दारू के तऽ हम बड़ शौकीन छी का। घोड़ा वाला पीबै कि हाथी वाला पीबै? ए यौ सरकार। हाँ। घोड़े वाला ठीक रहतै। ए, हाथी वाला मे जादे बमकै छै। नहीं नहीं, घोड़ा ज्यादा बमकै है, हाथी तऽ नुहुर नुहुर चले है ना, तऽ घोड़े वाला रहे दी। ठीक छै, तब हाँ, जेहे कली से हम पिया देब अहाँके। चलू। चलू। चलू, आय जाय, जल्दी कर कुटुम के नाश्ता पानी दे, नाश्ता पानी दे आ दाल भात चोखा चढ़ा दी है ना। पुलिस वाला के मना कऽ दै छियै। भौजी। हाँ ये। जाकऽ गोर लागि लियै। बाप रे बा, अहाँ शादी से पहले कला बाप फाड़ चलै छी, बाप धोखा धोकुच देलक अहाँ जे गोर लगल। चलू खाना बनाउ अहाँ। ठीक छै, चलू। चलू। चलू समझी। हाँ। चलू। चलू ने। पुलिस वाला के मना कऽ दै छियै, खाना चाही दाल भात चोखा आ कुटुम के खुआ पिया। चल। अब के अलुआ पहले मारि बैठल तकर बाद जाय है दालि भात चोखा खूब अइला। और अहाँ सब की देखै छियै दर्शक बंधु, टुकुर टुकुर की देखै छियै? आँय यौ सरकार, शादी विवाह जे होइ छै विश्वास के डोर छै। आँय, विश्वास नहि करबै आ एना जे मनमे छल कपट राखबै आ शादी से पहिले जेबै लड़की चेक करै लए तऽ अहिना ने सरिया घोपिके कुटाइ लगत। आँय, जेनाकि हमरा सबके लगलै। यौ सरकार, ककरो अङ्गना घर जेबै हुलकी बुलकी मारबै तऽ लोक की सोचतै? आँय, चोरे चुहार नहि सोचत, उचक्के नहि सोचत? आँय, जेनाकि हमरा सबके मारलकै उचक्का समझिके। ताहि दुआरे जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।